प्याज काटलो आ हँ। मरचाई हम लग जी कचका मरचाई नून। आ ई हम चटनी पीसने छी। आ पानि पानि दीजिए। कतऽ पानि देबै? कथी लए पानि देबै? दीजिए ना इसमें पानी। पानि दै छी। कैसन दिमाग है गांव गमार का, जल्दी घूम खाओ, लेगा जल्दी एकदम। खाओ। लगले पानि लाने गे। नहीं बहुत देबै। तीता लगे एकदम, मिर्ची को हम बनाए थे ना। हम बने छियै अथी नून अपने छियै है, भात तो पकड़ने नून छियै। तो नून तो सझिया हो गया, नून तो 50-50 रखो। हाँ तो छोड़ दे, भात हम बनेलियै ना। तोरा के दुनू गोड़ा बड़ा नीक आदमी छी, पानि लाने गे। पानी दीजिए ना। भात खाओ ना यो। ए छुच्छे चावल खाइए खाइए, तीता खत्म होगा। ये सुनिए ना, ये मेरे प्याज देखिए कितना अच्छे से मैं काटी हूँ। मेरा प्याज बड़ महग छै, एते प्याज किया देलियै एकरा? है, मेरा प्याज बहुत अच्छा है, नीक है ना, खाने में टेस्टी है ना। हाँ, टेस्टी है। हैं? आ ये जो छा ये चटनी जो है ये कितना अच्छा लग रहा है, ये तो और गुड बाय लग वो रहा है। बहुत अच्छा लग रहा है। पर तो प्याज अभी नहीं एक ढेरी का खाइला। अरे आ ये नून भी हम इसमें मिलाए हैं ऐसे ऐसे करके। अरे कौन के नोट फालतू जाम भेले, पानि लाने गे राक्षसनी सब। ए खाओ पहले, पहले खाइए ना, पानी का पीजिए। पानि लाने गो। नहीं दो पानी, खाओ भात खाओ, सबटा भात ए खाओ, सुनिए ना, पानी देंगे पहले खाइए थोड़ा जो है इतना बाप। टेस्टी से हम आई बनाए। पानी ढार दी कनी भात सुना। मैं आगे। बाप रे, बुढ़िया के नहीं बोलाओ ना यो। काहे बुलाते हैं आप? जल्दी खाओ, जल्दी खाओ। ए इतना मेहनत से मेरा देखिए तो पूरा हाथ एकदम एकदम ऐसे लहर रहा है, एगो पूरा पानि किया लगा गया गए, है। सुगा गए, कनिया आ गए, पानि लगे। हमें पानी दे तो पहले चटनी तो खत्म कीजिए, मैं बहुत मेहनत से चटनी बनाई हूँ। देखिए ना कितना मेहनत से हम प्याज को काटे हैं, कितना टेस्टी है ना। कते नीक भात छै, देखै छै छिमी सनक भात देखियौ। ई छिमी भात- लेबै तऽ बिछ लेबै। मेरा नीचा प्याज नहि खराब है, सुनो मेरा प्याज खराब है, तुमको चावल अच्छा है तऽ हैं? भात नीक बनेने छी ने माँ? गे की? तोरा के ना का दोसर घर वाला तोरा के जो के लिए जो। कथी लए करबै दोसर वाला? दोसर घर वाला ने पहले ही खाइए। देखियौ हमरा जे नून हैया, देखै छियै देखिए हमरा नून जो है सो दे करके इसमें चटनी बनाया, टेस्टी है मेरा चटनी, बहुत अच्छा लग रहा है। तोरा से टेस्टी एकर अथी जे भात छै। हाँ, मेरा चटनी उसमें नहीं मिलाइएगा तो कैसे भात आ कचका टेस्टी मरचाई लगेगा? देखियौ कते नीक छै हरियर का, हम नहीं नहीं नहीं, ये देखिए चटनी, तोरा चटनी से सब सब देखिए अच्छा लग रहा है ना। आ गुड बाय खाइए, देखिए अब ऐसे से अच्छा लग क्या रहा हमर है। भात के खेली एकरा के? है तो हमर तू जो छै से के मरचाई खेली? बाबा, हमर भात के पानि देलियै? लाने गे। आय पहले हमको प्याज को आप बराई कीजिए। नहीं नहीं, हम पहले भात को बराई करू। नहीं नहीं, पहले मेरा चटनी को बराई कीजिए। नहीं, हमर भात के बराई करू। अरे, क्या हुआ? केहन मजा लगै छै? ओहो, मेरा खाओ, चटनी। अस्थिर से। देखिए चटनी प्याज खाइए तो खाइए खाइए। हमर भात खाइयो तऽ हमर भात खाऊ। नहीं नहीं नहीं, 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 पानि ककरा फाट में जाओगे? हमरा फाट में। ए गिलास है मेरा फाट में, सुनिए पहले मेरा प्याज कैसा पानि ला, लगा? पानि पानि। पानि ला दे ना, जो ना ना, मेरा चटनी का पहले बराई अरे कीजिए। आगे। माई को क्यों बुला रहे हैं आप? अबे भात दे के हमें पानि लाने गे। चल नहीं खाओ, भात गिल है काहे? पानि लगो। नहीं देबै पानि। ऐसा- ऐ, क्यों आवाज? पहले कैसा आपको प्याज लगा, कैसा चटनी अरे लगा? तेन चटनी तो सब चीज ये की बोलो। भात केहन नीक लागल हमर भात छिमी सनक? हाँ। हाँ, तऽ खाओ ना। आ ये चटनी टेस्टी लगा। बहुत टेस्टी लगा। आ ये प्याज कैसा लगा? तोरा से एकर नीक छौ। ऐ, सब पानी नीचे नून हमर। ये जो माल छट प्याज छट कर नून देखिए, छट छट कर ए, सुनिए, ये चटनी जो मिला करके ऐसे करके खाते हैं तब ना टेस्टी होता है, हैं? तऽ नहि तऽ हमर भात नूनो भात खा लेतै। देखी, देखिए, नूनो भात अच्छे खा लेतै। चावल में टेस्टी नहीं लगेगा। जैसा तीन में पानी दही नहीं गया। ऐसा तऽ गिलास छौ ने, पानि लए कऽ दही ने। आज जे छै से हमर प्याज बड खराब, एते महंगा छै, आ तोहर जे छै से भात बड निमन। भात में तऽ की की देने छी था छौ? अरे, की देलियौ? पानि देने छी आ सब जाके खटका खौसा पसेने एगे छी। सौतीन, ई तऽ जे छै से हम कान के बाली बेच के हम प्याज लेलियन, कते कीमती मैं छै। गे। हम तऽ गल्ला के हार बेच कऽ तब अरे, धान करू कीन कऽ लगलै चाउर हार कीन वाली अगे, सब। नाक के छोकी बेच के जे छै से चटनी जे छै मरचाई लेलियन आ चटनी बनेलियै हँ। आइ सुनू ने यौ। मैं गे। आइ, आ, गे सौतीन, अगे, पानि करू दे दे, लगलै। दे दे, सौतीन, पानि दे दे, सौतीन। गिलास छौ ने पानि राखि दही ने पहिले, कथी लए देबै? कथी दही ने गे? नोचिए ने, मुँहे नोचिए ने। भाई की भेलै है? की भेलै है? की भेलै भैया? पानि पिया रे, कथी लए पानि पानि पिया देबै? रे। पानि दियौ ने। नहि देबै। आइ सुनू पहिले, ई हम एते कान के बाली बेच के जे हम प्याज लेलियन से हमर प्याज के कोई वैल्यू नहि। पानि अरे, दे, पकड़ा रे, पानि कोई पिया, अहाँ के मारि देतै। प्याज आ नून के चक्कर में तकरा मारि देबै अहाँ सब। हाँ, खाइ ले मत। आ नाक वाला सोना के रहे से बेच के मरचाई लेलियन। कहै छलियै हम भैया, तब दू दूटा बियाह नहि करब, आइ भोगै छक ने। ई सौतीन के, ई सौतीन, कैसा दियौ, दियौ, पानि दियौ। नहि देबै के सौतीन, पानि नहि देबै, नहि देबै, पानि दे के सौतीन, सौतीन नहि देबै, नहि देबै, लाउ। नहि देबै, पानि दे के, नहि देबै, नहि देबै। दे के सौतीन, ला, पानि ले, दे। छोड़, भैया ले पानि पियो। हम अपने सब ले लिया। नहि, हमहूँ नहि देबै। अरे, मुझे क्या करना? हमर गिलास भागा नहि देबै। है, हम गिलास नहि ई देबै। सब मारि देतै, खून कर देतै, भाग। हम नहि देबै। सौतीन। भगा गए, भगा गए। है, नहीं, बाप बाप रे बाप, भैया की सब खून कऽ देते हो। गो बाप, हम अपन प्याज लऽ के जाइ छी। हम अपन भात लऽ के जाइ छी। भात लऽ के याद याद, पहिले पानि पियो। की खेबिया? बाप रे खाइत बाप। रहै छै, पानि पी। खून पर लागल छै भैया के। हमहूँ भाई भात सब दिन के दऽ दहने के। तू प्याज है ने सौती? तू भात दहने के हम सौती। दै छी, दै ने ले, भात देलियै हम, ले ने। ले के सौती ले। ले, बड़ नीक भेलै के सौती। सौती बड़ जलिया ही ई बजर खसुआ जे से हमरा प्याज के बुराई बड़ाइयो ने करिए, खाइत रहो। हमर भात के बड़ाइयो ने केलकी। ओकरा मारतिए चोट से लहरा जाबी दे जोता। कहैत रहै छै भैया, देखै छक ने दूटा बियाह केला से कते लोचा रहै छै। बाप। हैं? मरे राम राम रे, अरे हे। ओते हवा दे दिलो, कतम मर गेल रही। हमरे काम पर ना गई तऽ खाय ले तऽ देखी तऽ नून मिरचाई भात तात आ पानि तक नहि दै छलै। बाप रे बाप। गद्दा गोहार है छौ, एकदम से झौरा उठे छौ। मागे। मैं कहीं ने दूगो बियाह करै ले और दुईटा मौगी और क्या ले। हाँ। तब भैया देखै छी ना, सुखला मरचाई के बिया बक बक कर छौ, ढाला पिया देना छौ। कल के मोर मन ने पतिया सतमी के टांगे झुलिते के जार पहला रे। बोल पानि गबना, पिया, ई बोल पानि गबना, वही पिया, पानि राशि पिया। वही राशि छै। बोल गबना हमरा देखी छुछे भात। एकटा चलि गेलो उम्हर तऽ उम्हर बियाह कऽ लेलक, तऽ उम्हर चलि आयल तऽ उम्हर बियाह कऽ लेलक। नून पानि ढाला कहियो देना जो। नहीं, नहीं, गबना। अरे आब दुईटा तरकारी तरकारी नहि दै छै भैया? तरकारी नहीं रे, मारे पाछू लगल छै रे। के मारलक? के के मारलक? के के मारलक? कहै छी पानि भात खाइ छियै फेर। मागे। ई ई बजर खसुआ के हम कखन मारल? के सब ये ये नहि मारली। ले ले तऽ मार तऽ तू सबटा के। फूट के बाजै छै। छोड़ा सुखा गए, टिटही भए गेलै। देखी तऽ नून मिरचाई भात दै छै खाय ले। कहियो देना रहियो या लगा खाय ला? दुईटा बोह गेलो, देखै छी ने, मरचाई पकेगा नून धए। तोरा से नीक तऽ हमही छी जे हम एखन तक बियाह नहि केलहुँ। मागे। नेगे। ओगो बाप। आ मारे या लगे छै तऽ गदा गुहार कर बता। लगै छै। ओ सकल लहरा के दाबी के टोके। अखन नहि देतै तऽ पानिए बिनु मरि लहरा जेतै। के दे आयबै तऽ ओकर भाय बाप हमरा पर केस करतै ने। हैं बेटी के केलिए बियाह आगे राखै लए कि हमरा घर के पठा दे। मागे, ई दुनू टा बोरिया के बदल दे। भैया, कथी छियै? मोबाइल छियै जे बदलि ला, एगो बदलि ला दोसर लो ने। हँ। जबक तू जेल, तू एना करबक तऽ जबर जेल अपने। अथी छै बाछा। बियाह करे बेर में बढ़िया सोचबे नहि बाछा केलक। भेल तऽ जाके हँ। बदलि ले, दोसर के नहि आबऽ छै। माँ। हर जतै। दाल तरकारी नहीं यहाँ बड़ करू लगैया। भेल छौ दालि तरकारी, अदल को छुछे भात रीन के भेल छौ। हम ना एगो दूगो थारी देखी में तऽ से पानि सने भात खाइ छै। जाबो एकर बियाह नहि भेल रहै ललहा के की करबै, बहुत खतला मारबे केलकै, अखन हमहूँ रीस सब मारै नहि मारी। छी। नहि मारी, खा दे आराम। आँ? खाइयो दे एहन भात तऽ फेर ना नसीब नहि देल भात तऽ नसीब नहि जकरा। पहिले खाइ छलै बिना दालि तरकारी से, पापड़, अचार, मरचाइ तरुआ तकरा होने चाही आ अल्हू के पानि तरुआ। संगे भात खेलकै, देखी तऽ केहन दिन भऽ अखने गेल छै। देखी, नून में के पानि धए देलकै भात में के, खाइ छै तब भात में केहन घसा खाइ छै। दूटा बोक केला से इएह साफल भगऽ पड़ै छै। मागे। हँ। बो बो जब मैं मैं है जी। हँ। अगर हम नहि अबितियै तऽ मारि दैतियै, पानि भी तरसै छलै। गदा गुहार करै छलै, हमरा लोक कहै ले छलै। भैया, पानि ले। की भेलो तोरा रामलाल के गदा गुहार करै छै? किया ने गेलियै? जाइ छियै देखबै, दौड़ के एलियै। हैया भात में के नून आ पानि धए देल छै, खाइ छै घस घस। जो लहरा दाबी के जो। अते डाइ रहो फेकना, बाप रे, चुचे भात देती तऽ ओन्ना के थारी ओन्ना के फेंक देते। आइ बो सजा में फेंकी ने। मारबो करितै और मारितै, अगर हम नहि अबितियै माय, बड मारि मारितै एकरा। जा, की कहबऽ हम, ई तऽ हमरा बोन मानुक भए गेल दू हमरा। टका। हँ। तलाक पेपर पर साइन करे लिया, जब ले रख दे जो जो। तोरे जगह आठ गधा के मारि हमरो तू मारत। कथी लए हम नहि जेतै? जेबो। तोरा हम ई सब बोक काज नहि दै। करबो, बुझलक ने? हम तोरा जाइ छी। बोक हम के देतै दै लए रे? हँ, हम नहि तोहर देबै सब। बोक छौ, तू दे आबी आ राखिया ने। हम ऑर्डर दै छी, तुरंत आबी ना। नहि नहि, तू मारि खाइते जा, खा, हम जाइ छै छियौ। कि हम तोरा धुसान खेबे केलिए। हमरो खियाबै छै छै। तऽ फेकनो का धुसतै से भाई, बड़ बड़ खेलल छै। मागे। खाइयो ने दे सन बन। अकनार बकनार का फेकना बड़ बुद्धि। ऐ बकला के तू की समझली? बड़ बुद्धि छै। ओहिना मौगी सब देतौ छुछे भात खैया, आ कोई ई नस्तो, कोई ई नस्तो, कोई ऐ देतौ। जो तोरा से हेर मानै छै हम। कोना के खाइ छियै ना, फकना से मजबूते छियै। अरे बाप गो, मारि देत गो। भाय भाइये होइ छै, my माइये होइ छै गो। तब कहै छै कनिया सबके एकरा आरके रखना चाही कंडीशन में। नमस्कार दर्शक वृंद। मिथिला के number 1 channel Chandan Mishra channel, जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष, अपने सबके घर घर, अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया, जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबका जे खुश करैया, अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना का सबसे पहिल आदमी छी उ चंदन मिश्रा चैनल, जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने या। अपने सबका नीक लागा तो सब्सक्राइब करू, चैनल का लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तऽ नीक, बेजा छै तऽ बेजा कह के अपने सब लिखेला कमेंट करेला नहीं भूलियो। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी, ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते। तहें विनम्र अनुरोध अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम।